बीच भवर में फसल नैया कहिया होतै पार। बीच भवर में फसल नैया कहिया होतै पार। एगो पुत्र के बिना सुना लागे घर संसार। एगो पुत्र के बिना सुना लागे घर संसार। कि नैया कहिया होतै पार, हो नैया कहिया होतै पार। हे भगवान, कोनो चीज के कमी नहीं हमरा देला, घर बर सब कुछ नीक देला, लेकिन बस एगो चीज के कमी है कि शादी के 4-5 साल भऽ गेल और अखन तक एगो संतान नहीं हमरा भऽ पायल। बस इएह चीज के कमी छै, नहीं तो सब कुछ बहुत नीक छै, बहुत बढ़िया। और इएह कमी के कारण जे कि हमरा संतान नहीं भऽ रहल यऽ, इएह कमी के कारण हमर घरवला हमरा से नाराज हमेशा रहै छलखिन, रहै छथि नाराज। लेकिन की करू, ओहिमे गलती तऽ हुनको नहि छै, हुनको तऽ गाँव घर से ताना बाना सुनऽ पड़ै छै। खैर, आब ओ कतबो बात कहथिन तऽ हम थोड़े ने कतहु चलि जेबै, जते भी बात कहथिन तऽ हमरा सही कतऽ रहऽ पड़तै यहाँ घरमे। काज पर गेल छथिन, काज पर से अयथिन तऽ नीक नीक खाना बना लै छियै। जेनाहिते काज पर से अयथिन तेनाहिते नीक नीक बनेलियै हन, दालि भात तरुआ बना रहल छियै, निकालि कऽ चटे चटे दऽ देबै खाना खाइ लए, पानि दऽ देबै ठण्डा पियै लए, तब जाय कनि तब ने हमरा प्रति माया दया रहतै आ तब नहि कुछो कहतै। घर घर नीक नीक हम बना लै छी, कतबो बात कहते हो अपन कहैत रहो, हमरा तऽ जे हमर फर्ज यऽ से हमरा करैके यऽ, जे हमर कर्तव्य यऽ घरके देख रेख खाना पीना भनसा भात से सबटा करैके यऽ। खराब हो गेलै, माथा खराब। अहाँ आबि गेलियै? देख रोज बहुते छै ने, बुझ कहलहुँ की बहुत धूप छै से तब तक ना जाओ तक किया बैठ रहली, ठंडा में बैठती ना। आय ए लिअ, ई गरम गरम तरुआ बनेलियै हन से तरुआ खा लिअ आ पानि पी लिअ, कनि मन ठंडा जेत। काज पर से आयल छी, थाकल मारल छी ना, ताहि दुआरे लिअ लिअ ना, ठंडा पानि छै। हाय हटा, कथी ठंडा पानी पियब, कथी ठंडा पानी पियब? तोरा हाथ के तऽ भोजन की हम पानि तक नहि पी सकै छी बझनिया। अरे फेर अहाँ तमसे लऽ आयल छी? तब सामने तक तोरा आरती उतारियो, तोरा धूप अगरबत्ती देखैयो हैं बझनिया कहीं के। गांव घर में हमरा चले नहीं जाइया, जे नहीं जाइ छी तनी सब हमरा दुसैया, जे कोटा धिया पुता नहीं, धिया पुता नहीं हैं बझीबा बझीबा हमरा कहैत रही है, रास्ता पेरा सब ताना मारत रहैया। अरे उ सब बझीबा कहै छै तऽ एहिमे हमर कोन गलती छै? हम जानि बुझि कऽ कहै छी भगवान जी के कि हमरा संतान नहि दिअ। हमहूँ तऽ दिन राति एतबे प्रार्थना करै छियै कि एगो संतान हमरा गोदी में भऽ जाए, ताकि ई बाज के कलंक हमरा सर पर से हट जाए। लेकिन जब ऊपरे वाला नहीं सुनै छथिन हमर बात तऽ हम की करियै? आँय? ऊपर वाला कथी सुनतौ? जब तोरा कोइक से धिया पुता होते तब ना ऊपर वाला सुनतौ। तू तऽ बाज छी, बाज बाझनिया छी, बाझनिया के धिया पुता कतऽ से होते, कतऽ से होते गे? देखो बाल बच्चा भेना है अपना हाथ में छै किया, अपना हाथ में छै। अरे जहिया भगवान चाहतन तहिया ना होता है, हम की कर सकै छियै, की कर सकै छियै हम? सब दिन के यहाँ के एकेटा बात है, एकेटा ड्रामा या बचनिया बचनिया, जहाँ से आबै छै तहाँ से एक बोली नीक से बतियाय नहि छी। कि हम इंसान नहि छी, जानवर छियै जे हमरा साथे हमेशा जानवर जेना सलूट करैत रहै छियै? इंसान तऽ छै लेकिन बाझिन छै। जे गाय देखै छी दूध नहि दे ओकरा कसाई हाथे बेच दै है, तेनाहि तऽ तोरा घर में कोनो जगह नहि। तू निकल जो हमरा घर से, निकल जो हमरा घर घर से कतऽ नहि निकलब। कते बेर कहै छियै, आइ घर छोड़ि कऽ हम कतौ नहि जेबै। अगर अहाँ हमरा एतबे हिम्मत यऽ तऽ हमर ठोर ताप के मारि दिअ, जहर खुआ के मारि दिअ, मारि दिअ जहर खुआ कऽ, लेकिन ई घर छोड़ि कऽ हम कतौ नहि जायब, कतौ नहि, चाहे किछु बीत जाए, ई घर छोड़ि कऽ हम कहीं नहि जायब। तोहर ई बझिनिया वाला सूरत हम देखत रहियो, देखत रहियो। निकल, तू निकल। बहुत भऽ गेल, बहुत डरामा भऽ गेल। चल निकल हमर घर से। बड़ा शंखनी कुलक्षणी कहीं के गेल। बौआ मंगला, जब तोरा से हमरा वंशे नहीं बढ़ते, परिवार में आगे बढ़ते, तब तोरा के पड़ पड़ी। ई कोन काज कर रहल छथि? कनिया के किया तो बेर बेर तू मारे पीटे छियै? बेर बेर कनिया से तू किया झगड़ा लड़ाई करे छै? की भऽ गेल तोरा दिमाग में? हर हर की करिए ओकरा? आरती देखैये, धूप अगरबत्ती देखैये। देखैये धूप अगरबत्ती। बझनिया के घर में कोनो जगह नहीं है। किया ने कोनो जगह रहतै? किया ने रहतै? अभी आ कथु का एहिमे हमर कोन गलती छै से बेर बेर हिनकर बेटा मारे पीटे हम अपना बजनिया बजनिया कहे। जब अपन घरे वाला बजनिया कहते तो कहते कते दुख लगते। गाँव घर के लोग कहबे करे, लेकिन अपन घरो वाला नहीं छोड़े। या अब यहाँ कथुन के ना के हम रहबे घर में, ताहि दुआरे तऽ कहै हिनकर बेटे के मारि दो। हमरा से मारलो नहि होइ छै। हम ई घर छोड़ि के तऽ कतहु नहि जायब। मरि जेबै, कटि जेबै, इएह घर में रहबै। क्या मारबो? वो अपने मर जो, जहर वहर खा लेता, ट्रेन में कट जो, फांसी लगा के मर जो, लेकिन हम तोहर मुंह नहीं देखे चाहे छो। चल ना। हम तोहर मुंह नहीं देखे चाहे। हे भगवान, ई हमरा बीच में। ई सरवा अपन काम काज छोड़ कऽ जता जनाना से मारि करे ला, मारि करे ला जता। जाहि दिन पाला पड़ि गेला ना, ताहि दिन तोरा सबटा पता चलि जेतौ। कथी पाला पड़ि जेतै? कथी पाला पड़ि जेतै? रे दिमाग तिमाग घसकि गेल हौ? हैं? जे जाइ छी कनिया से बेरी बेरी रगड़ ताकै ला, हैं? झगड़ा लड़ाई करे ला। ओकरा मारलिए तो तोरा बड़ तकलीफ होई है, आ जखनी हम गांव घर में निकले छियै, सब हमरा ताना मारत रहै है, हैं? हे कथी ताना मारे हो रे? कथी निपुतर निपुतर सब कहैत रहै है। निपुतर निपुतर के कहल करू? पूरा गांव घर के लोग सब कहे। तखनी ने तोरा तकलीफ होई है, दर्द होई है। रे धियो पुता होना कोनो अपना हाथ में रे, सब भगवान के हाथ में छै, हैं? आ तब तू कभी के हमरा धिया पुता नहीं होइया तै खातिर तू कनिया के मार ले, हैं? तै खातिर कनिया के मार ले। रे भगवान के घर में देर छै लेकिन अंधेर नहीं छै। अरे लेट सेट जरूरी है तो तोरा धिया पुता, तू चिंता क्या करे छे रे, हैं? आ वही खातिर तू कनिया के मार ले। केना होतै मारला धिया? पिटला से धिया पुता भऽ जेतै? केना होतै धिया पुता, तू ही बताबा। जे जे डॉक्टर तऽ तू कहलिया, उ डॉक्टर तऽ लऽ जाके हम देखा देलियै, हैं? जे जे जांच कर कहला, जे जे जांच करवा देलियै, सब डॉक्टर एकदम हार मान अथी कऽ देलकै, जब का धिया पुता नहीं होय वाला है। रे तैयो तू सबर कर। हम सबर नहीं सबर करब। के फल हमरा मीठा भविष्य होइ के छै। बारे में तू सोच कि हमर वंश आगे केना बढ़तै, हमर परिवार केना आगे बढ़तै। लोग शादी बियाह कथी ला करे कि धिया पुता होत। रे, कथी ला हमहूँ करे? बुझै छियै, हमहूँ बुझै छियै। मारला पिटला से भऽ जेतौ? तू यहाँ कह, हैं? मारला पिटला से भऽ जेतै? मारला पिटला से समस्या के हल होय रे? देखा बाबू, हम एकटा बात कहै ला चाहै छियै। की कहै छै? कि हम ई मौगी के नहि रखबै, हम दोसर बियाह करबै। रे माथा खराब हो गेलो, माथा खराब हो गेलो, हैं? रे किया नहीं रखबी तू रे? कनिया के किया नहीं रखबी? किया रखबै? हम बाजिनिया के नहि रखबै घर में। तो दोसर बियाह कर ले। हाँ, हम दोसर सब बियाह के करबै। बियाह कर ले ना। हाँ, कर ले। करबै। अगर जब ओकरो नहीं हेतौ धिया पुता तो तब की करबै? किया नहि होतै? ओकरा से जरूर होतै। एगो बाजिन भऽ गेलै तऽ सब बाजिने भऽ जेतै। बात करैया दिमाग घसक गेल एकर। कोनो एहन कदम नहीं उठा हम जैसे हमरा करबै तऽ करबै बियाह, हमरा जे मर्जी होतै से करबै। तो देख ले हम छौ। बाजिन के हाँ साथ देख हम ले नहि छौ, रहबै, जाउ। देख ले छौ कोना कोना छै बियाह, देख ले छौ। बाप रे बाप, इस सरवा के दिमाग घसक गेलै कि की भऽ गेलै? माथा में भुस्सा कसल है भाई, हैं? बुझत अछैत कनिया रहैत आ तब जाहे दोसर बियाह कर ले। मारे तऽ मारे तऽ हम तऽ अखन के हमरा जीता जिंदगी एहन कदम तू नहीं उठा सकै छ, हैं? काम काज करता से नहीं, हर हमेशा एगो संतान के लिए कनिया बेचारी के मारैत रहे सुधा बुधा के, हैं? ओहि बेचारी के मारला पिटला से की हेतै? चौरापट्टी वाली कनिया, ई की अहाँके बारेमे किछु किछु सुनली हँ और हमरा मनमे बड़ दुखी होइए कि अहाँके बारेमे। दीदी, दीदी, की भेल? भरि गाँवमे तऽ एकेटा इएह छथिन जेकि हमरा लग आबै छथिन, हमरा से बोलै छथिन, बतियाइ छथिन। नहि तऽ भरि गाँवके लोक तऽ खाली हमरा ताना मारे, हुनका सबके ताना मारे से फुर्सते कहाँ छै। अरे कनिया, केहन बात बाजै छी? आदमी आदमीके नहि टोकतै तऽ की जानवर लग बैसै लए जेतै? आ दुनियावलाके की छै? दुनिया ताना मारैमे पीछे नहि हटै छै। केकरा घरमे की मजबूरी छै, केकरा ऊपर की बीतै छै, ओकरा सबके की छै? ओ तऽ नीक रहै रहियो सेहो ताना मारत आ खराब रहियो सेहो ताना मारत। ताहि चलते अहाँ दुनियाके की सोचै छी? आँय, आ हम नहि बुझै छी कि अहाँ पर जे छै एते मुसीबतके पहाड़ टूटल यऽ, लेकिन की करबै, अपना हाथके छै जे आदमी अपना गढ़ि कऽ राखि लेतै। आँय, वएह बात तऽ हमर घरो वाला नहि बुझै छथिन ने। वएह बात दुनिया वाला के तऽ छोड़ू, हमर घरो वाला नहि वो बात बुझै छथिन। केकरा जाके अपन मन के बात कहू हम? केकरा से दू बोली बतियाओ, केकरा से हंसू कि हमरा जिंदगी में किनको खुशी के ना अथी नहीं चाहे। अरे की करबै कनिया, पेड़ जे छै कोइ जल्दी फड़ै छै आ कोइ लेट से फड़ै छै। ताहि लए घबरेतै आदमी? मंगलो बौआके सोचैके चाही कि अपना हाथके बसके बात छै जे आदमी अपनेसँ जे छै जे चाहतै से कऽ लेतै। ओ तऽ भगवानके देल छै, जहिया हुनकर मर्जी हेतै तऽ जरूर पुकार सुनथिन आ किया नहि देथिन। आ ताहि लए जे छै इंसानके एते बेचे एते मारे पीटे, हमरा तऽ सुनलियै से बड़ा मनमे दुख होइए, बुझलियै? हमेशा हम सोचैत रहै छी अहाँके बारेमे, लेकिन आइ मोन जे छै हमरा नहि मोन केना दुन केलक, कहलियै कनि जाइ छी कनियासँ भेँट कऽ लेबै। यहाँ हमरा जिंदगी में लिखल छै, किस्मत में छै कि अब जिंदगी भर मार घर से खा कऽ सुन कऽ घर में रह के छै। अरे कनिया, तो अब दोसर कोई थोड़ी ना कोई मेट सकैया। की करबै, नहि करू चिंता। आ कहली कि हम जे छै कनि मंदिर जाइ छियै, आ सुनू ने, मन बहलाबैके लिए चलू ने हमरा साथे मंदिर, माता रानीके सामने माथा टेक ले, मनके जे छै शान्ति मिले। ए दुनियाके ई टेंशन सुनि कऽ आओर दिमाग खराब है। चलू ने हमरा साथ। अखने जाइ छथिन? हँ। लेकिन मंदिर, माता रानी के मंदिर? हँ। ठीक छै दीदी। लेकिन कहली कि अहाँके ससुर नहि ने बाजथिन? नहि, एकटा वएह तऽ छथिन कि कनि हमर बात बुझै छथिन। अगर ओ नहि रहथिन तऽ पता नहि कहिया हमर घर से चलि गेल रहितियै। से तऽ चुनेलाल काका के स्वभावे अलग छथिन, कुछो नहि कहै छथिन हमर ससुर। चलू। चलो। चल। हमहूँ जायब। चल। माता रानी के मंदिर में अंदर बैठब, चल, मन के शांति मिले। चलो। चल घूम फिर। अरे शादी केलहुँ कनिया हमरा मिलल बहुते अच्छा, आ एकरा से होतै हमरा घर में दूगो बच्चा, एकरा से होतै हमरा घर में दूगो बच्चा। डार्लिंग। हाँ। तुमसे शादी हम किस लिए किए हैं पता है? किस लिए? कि तुम बच्चा को जन्म दोगी, मेरे वंश को आगे बढ़ाओगी, मेरे वारिस को आगे बढ़ाओगी। ये कोई कहने की बात है? ये तो होगा ही ना। होगा ना? क्यों नहीं होगा, जरूर होगा। अरे एक नहीं, हम तो चाहते एक बार में तुम दो दो बच्चा को जन्म दो। अच्छा वो सब छोड़िए और ये बताइए कि घर कितना दूर है आपका? अरे ज्यादा दूर नहीं है, बस पास में ही है। मेरे पैर में दर्द हो रहा है चलते चलते, इसीलिए बोला। अरे दर्द हो रहा था क्या हो गया? जब रात में हम लोग सुहागरात मनाने के लिए जाएंगे ना, उसमें अच्छा से तुमको पैर दबा देंगे। हाँ। अच्छा आज के दिन कोई पैर दबाता है? अरे हम दबा देंगे प्यार से, क्या दिक्कत है, क्या परेशानी है? चल। देखलिए, एही से कहै छै कि अगर कोनो तरहके एहन बात हुए, मन नहि लागे, तऽ भगवानके मन्दिरमे आके जे छै माथा टेक ली। ओहिसँ जे छै सुकून मिलै छै, गम मिटा जाइ छै, हर तरहके जे छै मनके शान्तिमे मिलै छै, बुझलियै? से बात तऽ सही कहै कते छथिन। आनन्द एलै, अहूँके मन बहलि गेल। हाँ, मन तऽ करै छलै मंदिर से उठबे नहि करू, मंदिरे में रहि जायब, माता रानी के सामने ओते बैठल। आ एकटा बात, ई प्रसाद जे देलखिन हन बाबा, हाँ, ई प्रसाद जे छै, हाँ, अहूँ खा लेब आ मंगलो बौआके जे छै खिया देबै। भगवती चाहथिन जरूर अहाँके गोद भरि जायत, बुझलियै? हम तऽ प्रार्थना करै छियै कि हे भगवती, जल्दसँ जल्द कनियाके गोद सोना जे छै भरि दी। आ भरबे करथिन। के कहै छै भगवान घरमे ढेर छै, अन्धेर नहि छै। देर से भला लेकिन सुनै छथिन जरूर। ताहि चलते देखबै कनिया, अहाँ कहबै कि दीदी हमरा की कहल, जरूर भगवती सुनथिन, जरूर सुनथिन आओर अहाँके गोदमे जे छै लाल गोपाल जरूर खेल। हमहूँ तऽ बस माता रानी से इएह मांगैत रहै छी कि कहिया हमर सोना गोद भरथिन और कहिया हमरा माथा से बाजिन के कलंक हटते। हटते कनिया। लेकिन एगो बात, प्रसादी हम तऽ खा लेबै, लेकिन हुनका कोना खुएबै? ओ हमरा हाथ के तऽ पानि तक नहि पियै छथिन। अरे कहिनो कह कऽ ओकरा बहला फुसला कऽ जे छै ने अहाँ ओकरा खिबा देबै। एना जे कहबै एना ओना तऽ कहबै जे कहबै भौजी दऽ गेल छलै बेने प्रसादी, कोइ चीजके प्रसाद छलै ओ कहबै। एना जे कहबै बाबा ताबा देलकै हन, तहन तऽ ओ नहि खायत, किएकि गलतफहमी जे जकरा मोनमे बसि जाइ छै तऽ ओकरा नीको चीज खराब लागै छै ने। से ताहि बात तऽ चलते सही छोड़ै कहै छी। छथिन। हँ। अच्छा ठीक छै। आ देखबै मन किया। मन कोइ तरहके अगर एहन सन हुए कनिया, हाँ। तऽ अहाँ जे छै मंदिर चलब आ भगवान के सामने माथा टेक लेब, कते आनंद एलियै, अहाँके गमो मिट गेल। एहि सबसे की होइ छै, अगर अगर कोइ तरहके बात छै तऽ आदमी घुटि घुटि कऽ जे छै अपने आंगन घरमे रहै। आ कहबो केकरा करू मन के बात, कोई सुनबो ला नहीं तऽ छै। अरे कोई बात नहीं, हम सुने ला छी ना, हम तऽ दुआरे। अहाँ अहाँके बहिने हैब। कोनो तरह के बात होते है तऽ मंदिरे चल चलब दुनू दिया। ठीक। चलै छियन घरे। खियाइए देबै लेकिन। अच्छा ठीक छै। ठीक छै। आबैत रहथिन, ठीक छै? हाँ हाँ। हाँ। ठीक। आउ देखियौ, इहे हमर घर अंगना भेल। ओ ई अहाँके अंगना छै? हाँ। और ये अहाँके घर छै? हाँ। अच्छा लगे है ना? अच्छा तऽ लगे है, लेकिन अहाँके पहिलुका पत्नी कतऽ गेलै? अरे ओकरा छोड़ू ना, कतौ गेलै ओहिसँ अहाँके कोन मतलब है? आब अहाँ ई घर के रानी भेलियै आ उ भेलै घर के नौकरानी, ओकर टेंशन नहि लिअ अहाँ। सुनू, हम खाना पीना के इंतजाम करै छी। हाँ। की आ खाना पीना खा के दुनू प्राणी आराम करब। जल्दी करू, हमरा बड गर्मी लगैया। अच्छा ठीक है, हम इंतजाम करै छी। बेगू रेख के कहाँ गेलौ? कहली ई लिया प्रसाद मंदिर से ले। अरे हम ई की देख रहल छी? अहाँ दूल्हा के भेष में और ई दुल्हन आखिर एकर मतलब ई कि अहाँ दोसर शादी कर लेलियै है? हाँ, हम दोसर शादी कऽ लेलियै। और कोनो बात? हमरा रहते हुए अहाँ दोसर शादी कर लेलियै? जहाँ बात के डर छल हमरा, आखिर में अहाँ वहाँ केली, वहाँ केली। यो की कमी छलै हमरा में जे अहाँ एकरा से शादी केलहुँ? की कमी छलै? की कमी नहीं छेलो तोरा में? जब तू एकटा बच्चा के जन्म नहीं तू दऽ सकै छी, तू वंश के आगे नहीं बढ़ा सकै छी, और तोरा में कथी कमी चाहिए हैं? देखो, बेरी बेरी एक ही बात के का हमरा नीच नहीं देखा, नीच नहीं करो अहाँ। देखो, हाँ, जो टिकट के सामने जहाँ से एकरा लगिया वही वापस कर दियो। जब दया एकरा वापस दया। कत्ता दइए, कत्ता दइए? शादी कऽ के लेलिए हन, कोनो भगा के नहीं लेलिए हन। आइ से ई घर के भेले रानी आ तू घर के भेली नौकरानी। जते खाना पीना खेते सबटा जूठा बर्तन तू मजबी धोबी, बुझली? सुनू ना, हमरा बड़ गर्मी लगे, चलू ना अंदर। ई फालतू के ड्रामे बाजी हमरा नहीं अच्छा लगैया। अच्छा ठीक है, चलो। यो, हमर बात तो सुनो, एकरा दया ना। हमरा रहते हुए अहाँ दोसर बियाह के लेलियो, हम सौतिन के साथे कोना रहबै? कोना ओकर मुँह देख कऽ हम घर में रहबै? दया ना, दया ना ओकरा। देखू बहन, अहाँ जे भी छी, अहाँ चल जाओ हमरा घर से। हमर शादीशुदा जिंदगी में अरे आगि ई नहीं कतौ लगा। न जेतै। अगर जाय के हो तो तू हमरा घर से निकल जा। यो! निकल जा तू हमरा घर से, चलिए। यो सुनो ना, यो। हे भगवान, अब हम की करू? कन्या। बाबूजी। कन्या, अहाँ कहि रहल छी, की भेल? अरे किछु तऽ बताउ, आखिर किया कानि रहल छी अहाँ? कानू नहीं तो की करू? पहले से हमर जिंदगी एकदम बेरंग छल, लेकिन अब जो बचल कुचल छल हमर घर में, हमर सुहाग अब वो उजड़ गेल, पसंद ही वो उजड़ गेल। हाँ। बात किछु समझलू नहि अहाँके। बाबूजी, हमरा रहते हुए इनकर बेटा दोसर बियाह कऽ के लऽ के चलि एलै। दोसर बियाह कऽ के लऽ के चलि एलै? हाँ, अब हे करू। भगवान, ई ई सच बात है कन्या? हाँ बाबूजी, एकरे